अरे पैसा कहिया देबै? दोकानवलाके जे कहने रहियै से कहिया देबै कहू? हमरा सब परेशान कऽ रहल यऽ। मतलब अहाँके एखन एतेक टाइम नहि यऽ जे अहाँ बातो करबै हमरासँ। चलू राखू हम फोन। हरदम चढ़ले रहै छै अथी परमे, घोड़ा परमे। बजिए भैया किया नहि फोन उठाबे है? वएह देखियौ ने, अखने बात केलियै नहि। हाँ, तऽ हमरा कहै छलै कि मोबाइल पर पैसा भेज दै छै, माने आब फोन करै छै तऽ फोनो नहि भेजलक पैसा? कहाँ भेजलक? तऽ अयतू हम अहाँ ले। कहिया कहने छै? 2 दिन पहिले कहलक कि हम मोबाइल पर भेज दै छै पैसा। हाँ, तऽ भेज देत तहन कहलक। हाँ, तऽ आब फोन किया नहि उठाबे है? नहि उठबै छै, काम काज करै छै, अहाँके पैसा बचा ले। हाँ, तऽ अंतिम में एलहुँ हँ अहाँ लग। अंतिम में एलहुँ तऽ हमरा लग एलहुँ तऽ हम दऽ देब कोनो? हमरा संगमे यऽ कोनो कथी पैसा? हाँ, तऽ अहाँ दियौ, भैया नहि दै तऽ। हमरा संगमे नहि यऽ एखन, ठीक छै ने? 3-3 हजार रुपया उधारी रखै छै, माने कि 2-2 महीना नहि आइ तऽ देबै 2 पैसा, महीना नहि? भऽ गेल। एक बात कहू, आइ 4 साल 5 सालसँ अहाँके दोकानसँ सामान लै छियै, खाइ छियै, तखन अहाँके नहि हम बुरेलहुँ। आइ 2 महीना अहाँके रुपैआ हम 3000 रुपैआ नहि तऽ देलहुँ तऽ बुरा आदमी लेब? पैसा से हँ? पैसा कमाए है कि मानी पैसा पैसा रखल से है तऽ पैसा कमा लेबै? कमाइ छै। एतेक दिनसँ अहाँ दोकानसँ सामान लै छलहुँ, आब एनाही लोकके होइ छै बेर बगर। बीच बीच में जामो कऽ देतियै तऽ ओहो नहि करै छी। कहियो पचा लेलहुँ हम? कहाँ? कहियो एके बेईमानी कऽ लेलहुँ एके बेर हम? मारि देबो मोबाइले पर पैसा, अहाँ तऽ फोनो नहि बेईमानी कऽ उठाबे। लेलहुँ अहाँके पैसा कि गाँव छोड़ि कऽ हम भागि तऽ अहाँके गेलियै? कहलहुँ कि बेईमानी कऽ लेलियै? आब हमरा टाइम पर पैसा नहि दै छै, अभी हमरा पैसा के तऽ काम। छियै इएह गाँवमे ने, अहाँके दऽ देब अहाँके पैसा, हम अहाँके पैसा दऽ देब। आ इएह कान पकड़ने आ इएह कहने चलि जे इएह गुड़ खेने हाँ कहै तऽ छलै हाँ ने, तऽ सब एनते अहाँके करे दोकानसँ नहि जब कहियो सामान पैसा नहि लेब। देल जाय है, तगादा करे छै, तऽ सब एनते कहे, हाँ, अहाँके दुकान छोड़ दे। आ यौ, चुपचाप रहू। आइ बड़ अहाँ सब सतवर्ता बनलहुँ, बुझलहुँ ने? हाँ। आ एगो टाइम छल जे रोटी पर निमको नहि छल, तखन हाँ तऽ हमरे हाँ सब तऽ छोड़ दियौ हमरे ने। सूर दै। सबके टाइम आबे। बुझलहुँ? तऽ बड़ा तें दुआरे ने हाँ सबके टाइम आबै छै, सबके बुझलियै? उधारी देल जाइ छै आ सब हँ बैठ बैठ गेलै खा आइ खा के। लक्ष्मी अहाँ लग छै तऽ अहाँ बड़ अथी बनै छियै ने पद्मिनी। सब दिन एके जगह नहि रहै छथिन, बुझलहुँ? हाँ। मानलहुँ अहाँके दोकानके खेने छी, दऽ देब। हाँ, तऽ टाइम पर पैसा दे दी तऽ अहाँके बोले ला आयतू। हाँ। टाइम पर पैसा नहि देलहुँ अहाँके तऽ अहाँके पैसा लऽ कऽ भागियो तऽ आ नहि ने पहले गेलहुँ नंबर के यऽ। भैया भैया के हँ कहे के चाही यार, आइ काल्हि आ नहि होय भाय तऽ कहते एक हफ्ता में दै छियौ। जे काम करे वाला बंदा छै ओ काम कऽ रहल छै। हँ, आब टाइम रहतै तखन तऽ ओते कहते ने कि एक हफ्ता में दै देखै छियौ। छियै, हमरा से बाते नहि करै छै सहीसँ। आब सीधे आइ दै छियौ, काल्हि दै छियौ, आइ के दै छै, ऐसे हँ कर तऽ करके दऽ एक देब हफ्ता अहाँके बीत गेल। पैसा, बुझलहुँ? हमसभ अपने ओहन लोक नहि छी जे ककरो बेमानी कऽ लेबै, शैतानी कऽ लेबै। आइ काल्हिके दोकानवला सबके देखै छियै, दै वला छियै 10 वला के, 10 रुपैआके, आ दऽ दै छै 20 रुपैआमे। हाँ बुझलहुँ? तब दोसरे दुकान वाला ओ होत। 1 किलो हमरा मे कनि हमरा नहि काटि लै छै, सुनाय। 2 किलो मे हाँ कनि काटि लै छै, तऽ से हमसभ हाँ नहि आइ छी। उधारी दे देलहुँ तऽ आइ बेईमानी हो गेलै हम ने। अहाँके नाम लेलहुँ हँ? हम तऽ ई कहै छी एहिठमका दोकान वला हाँ सब तऽ एहिठाम छै दोकान वाला के है? एगो दूगो है? हाँ, तऽ आँय? एगो दूगो गाँव छै जे अहाँके तऽ एहिठाम लागैए। दोकान वाला के है? हँ? एगो दू तीन गो है। आँय, एगो केकरा तीन कहै गो छियै? है। दऽ देब अहाँके पैसा, अहाँके दोकान से एखन पकड़ने हाँ, तऽ पकड़ने जल्दी छी, दे आब देते। नहि सामान। हाँ, तऽ दस अखन नहि देब, 10 दिन 11 दिन मे, ठीक छै ने? कथी हमरा माने पास कहाँ जहिया कहिया देबै? अगर पठा देत भैया तऽ पठा देत, नहि पठा देत तऽ या हाँ, तऽ जहिया जाइ छी, हैत फेर तहिया फोन देब। करब, नहि उठाय तऽ फेर हँ आयब हम। हँ पहिले ठीक करै छै, छी। जाउ, अहाँ सबके आदते यऽ तगेदा करैके।